को धोखा दिया है। गे कहाँ गेला गे? की कहै छियै? गे सौतीन रहा ना, कतऽ रहै छ तू? पता नहि कतऽ रहे घर में घुसल। की भेल? खाना लऽ के आ, भूख लागल है। खाना लेके आ? हाँ। रे मोरी मचरा, तोरा से तऽ हम तंग भऽ गेल छी। तंग कथी भेल? गेला कि नहि सौतीन की हम धऽ के सीधा सा सारि देबो। एतऽ मर्दाबा के अथी होइ है, मौगी जेना बैठल बैठल खाइ है आ मोटायल जाइ है। जल्दी लऽ के आ। लियौ खाउ। ई तू कथी लऽ के एली हन? एगो सुखल रोटी। आहा, घिउ लगा दियौ की? घिउ लगा के दिअ। तऽ घिउ नहि लगाबी तऽ कथी लगबी? सुखल रोटी हम खइयौ? तऽ घिउ लगा के दै छियै। हम नहि खेबै, पकड़। आ आमलेट तर के दै छियै। तो घर में सब्जी उब्जी ना कोनो चीज ना जे? घर में ना नून छै, ना हल्दी छै, ना मसाला कोनो छै, ना नीक तरकारी छै, आ चाउर सेहो सठि गेल छै। एतबे चोकर वाला आटा बचल छलियै, पका के राखि देने छी। खाय के ये तऽ खाउ ने तऽ तऽ छुच्छे जाउ। रोटी के खेतो? हम नहीं खेबो, पकड़ खोगन तू। रे टुनकी वाला, ई जे छै मगुआवा वाला ड्रेस पहिन के भर गांव जे नाक कान कटैले रहै छै, नीक लागै छौ तोरा? तऽ आँ? हमरा नीक नहि लगत तऽ केकरा नीक लगे? हमरा जे नीक लगतै से ने हम करबै। बाप रे बाप, एगो तऽ हमरा नहीं रह हमरा नाक कान कटवा के चलि अयली। रे कमाबे खटेबे तहन देबो दाल भात आ दूगो चोखा तरकारी। गे कमेबै, कमेबो करबै आ खटेबो करबै, सब कुछ करबै, लेकिन की करबी? देखै छियै अभी सब धंधा पानी बंद है। आँय, जहिया से लॉकडाउन भेलै हन तहिया से नाच प्रोग्राम सब नहि भऽ रहलै, कतौ साटा बुक नहि भऽ रहलै हन, तऽ कमेबै कतऽ से? आँय, रे कहलियै जे रो टुनकी वाला रे, लॉकडाउन में बंदी में लोग तऽ तरकारी बेच के घर भर लेलकै आ तोरा तोरा घुराठी लगल छौ रे। जे आँ? तरकारी हम बड़की कथी लए उठै छौ। बेचबै? ना कहलियै जे ट्रेनो में जेबै, कनि ताली बजेबै, एना एना करबै तऽ 2 4 10 रुपया भऽ जेतै, 2 4 सए रुपैआ, आ सेहो बुझी ट्रेनो बंद। आइ ट्रेनो बुढ़बा खुलतै बुढ़िया तब के ने। आबे दै छी तहन बतियाइ छी हम। आइ अंग्रेजीए में समझाबै छी मर्दवा, तोहे रहबे घर में बुढ़वा कि हम बुढ़िया के तू रहब? कथी कहबी? हमरा जे मन में एतै हम से करबै, की बुझली? हमरा कोई नहि रोकि सकै। ओनाहितो लोक हमरा देख के जरै है। तोरा लेके जरै छौ टोला मोहल्ला के लोग। तू ककरो सौतीन छै? भगवान हमरा सैह नहि देलक, हमरा घरवाला नहि देलक, हमरा तऽ सौतीन बसा देना। जे तू हमर सौतीन छै, हम तोर सौतीन की रहब गे? रे मन तऽ तोर हिक्का तोड़ दीतियौ। आ धोचिया कहै छियौ, देह में हमरा नहि सर जे कहि दै छियौ, नहि तऽ फेर पकड़ि के बढ़िया सीधा करि देबौ। अब हो गया रे। हमरा रे। कनिको मेकअप कऽ लै छी, सिंघार पेटार कऽ लै छी तऽ जेना बुझाय एकरा जर भऽ जाय, देख के जेना मरम भऽ जाय। रे हमर घर वाला छै कि तू हमर सौतीन छै से ने पहिने बाज। जे तोर सौतीन छियौ, सौतीन घरो वाला छियौ, सौतीन छियौ। हे भगवान, ई कोढ़ीबा के लऽ जाय तू टाटी में धोइ तू, फौती में धोइ तू, कोर फूट जतौ। देखिए हमरा कनाबै छै ने, कोर फूट जतौ। तोरा हम तोरा। केना कनेबो? तू कने छ, जो जल्दी सब्जी लऽ के तरकारी लऽ सब्जी के कतऽ से बैठबो। दिया रे? देखी तऽ। करे जी कर कर के दे दिया। मकई के जे छिलक है, ई एनाहिते छोड़ि देने मकई के। एतने मकई छुटलो तोरा भरि दिन में? तोरा ने मंदोदरी मतारी रखने छौ बेटी के मोटरी बान्ह लेल। अच्छा, बुढ़िया मतलब बेटी के देतै? हाँ। ई हमरा खाला मकई है ना, ओकरा खाला देतै मकई खाला। कमा के जे न देबै तऽ इएह सब घर में है, देखियौ। जे तऽ हम करू तऽ की करू? अब तू ही बता, हम की करियै? ई लॉकडाउन जहिया से लगलै हन तहिया से सब कुछ हमर बंद भऽ गेलै धंधा पानी, तऽ हम की करू? कपार फोड़ के मरि पहिने जाय? तऽ कहिने मेकअप करै छलियै, आब तऽ ई नाइटियो हमर वाला पहिन के घूमै छै। मानता की करियै रे दाइ, ये फुल पैंट पहिरै छै। मर्द के काज की होइ छै फुल पैंट पहिरै छै? जे हमरा फुल पैंट नहि नीक लगे, हमरा एनाहिते में नीक लगे है। जब ई पहिर के बाजार में निकले छियै ना तऽ 50 टा छोर हमरा आगे पीछे करत रहै है। रे बाप रे बाप, बात रे बाप रे करै। बाप, आ आबे दे तोरा बुढ़िया की आगे मौगी के पीछे तहन करतो, हमरा बतियाइ आगे छियै। पीछे करे जब ये आ रोड आबे पर दे निकले बुढ़िया छियै मौगी तऽ के तहन बाप रे। बतियाइ छियै। रे मुरी मसला, कमैते घोटैते हम नीक जकाँ रहै छी। बुढ़बा से पाई मंगे छी टिकली सिंदूर ला, बुढ़िया से पाई मंगे छी। तोरा लाज नहीं लगै छौ? ये हमरा से कथी के टका लाज लगबै गे? छै। जे हम चोरी करै छी, केकरो डकैती करै छी कि कथी करै छी? हमरा कथी के लाज होतै गे? आई मौगी आवाज लगे करै छै? कथी के लाज होतै हमरा? ई कथी के नाम? तेरा घर में डाका डाल दै हल्ला छै। होइ छै। नहीं ये वृद्धा पेंशन बटाइ छै तै चिचियाइ छियै। वृद्धा तऽ पेंशन, वृद्धा पेंशन हमरा नहि भेटतै कि अहाँके भेट जायत वृद्धा? बाप रे बा, हे भगवान, मन तऽ होइया के घेत भरि दिया, मोटका मकई जकाँ तोड़ दीती बुढ़िया के। देखै छियै, देखै छियै। मकई जे कहलियै बेटी के दे आबै छै से बेटी के दे आलियै? ना। हाँ? तऽ माय के कहि कहि के सुखबै छलखिन ने तखने कि बेटी के भुजा खाय लए भेज हाँ देबै। तऽ लॉकडाउन में बेटी के नहीं देबै, जन्मेने छियै अखनी। हम नहीं देखबै तऽ के देखतै? पड़ोसी देखतै ना ओकरा? तऽ हिनी आँय? देखतू ना, घर में तरकारी नहीं छै तऽ ई मौगिया बेटा के कथू न लाबऽ लेल। तऽ ई मौगी मेहरा के, मौगी मेहरा के हम कहै छियै तऽ नहीं सुनै, तऽ हम कथी करियै? आहा। गे हम की करियो मे गे? की करियै? हम कथी करियो? तऽ जो ने तू कमोगा ना, हम बेटी के ना दिए इतना मकई? से कथी केला हम जे बनतै? कमाए ला, कथी जे करे ला? कथी करे? सब तोरे भऽ गेलौ, हमर बेटी के ना होतै? जइयो राजमिस्त्री के काज करे ले। बता कोदारी जो पारे ले। हाँ। एकटा देह देखै छियै तऽ कमजोर हमर भऽ गेल हन जे देह हमर फक फक करे है। मौगी के कहै छै जे ये हेम जो पुष्प ना। आनि दै ले, हाँ, 10 बोला रिश्ता आनि दै ले, दूध कनि हॉर्लिक्स कनि आनि दै ले, रे। तऽ देबे नहि करे हे मौगी। भगवान। भेट गेलियो। रे तोरा आदि अछमानी बना के ई देबो। मौका दसमुला आदि रे। अछमानी। कने मारै छै छोड़वा के। टुनकी वाला टाटी वाला। हमे मौगी ना- छोड़वा के मारै छै की पीने छै। दसमुला रिश्त मौगी ई ना बुढ़बा के पियै छै। देखी। आँय? बुढ़बा बीच में जे कटपिंगली करे, बुढ़बा के देखिए। केना जेना नीक हमर लागै छै। भैंसुर हेतै नाहिते करे, बाप बाप छा बाप नाहित रह। बाप के रे कहिना तऽ लाज करी रे मुरी मचरा टुनकी वाला हैजा वाला टाटी वाला फौती वाला। गे लाज हम केना करबै? लाज करबै तेहन वेशभूषा में रहबे न करबै सुनियौ गे। गाय, जो, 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 सुनियौ। दर्शक हमरा देखे ला तैयार रहे, जब ये स्टेज पर उतरे छियै ना तऽ कते दर्शक बुझी गिर जाय है नीचा। गिर जाय तऽ 4 गो पैसा लबै छै घर में, तू गिर जाय गे तब लॉकडाउन लागि गेलै, साटा सब बंद है, कतौ नाच नहि भऽ रहलै, कतौ प्रोग्राम नहि भऽ रहल है, तऽ हम की करियै? रे आई बाबू के देखी उधर कथी ला ठाढ़ है, भैंसुर अरे सज तोरा जेतै। देख के हमरा, अरे एकरा देख के हमरा ई वाला ताज्जुब बात आबैया, ना। की पिन्हने छै? की पिन्हने छै? खाली हाँ। बाल बच्चा भऽ गेलै, मौगा वाला भेष छोड़ नहि देतै ई। आ एकर धिया पुता की कहतै हमर बाप के एकरा देख मौगा के हमरा भऽ अकिल जेतै। गुम भेल छै। कनिया अहाँ समझाबै नहि छियै की पिन्हने बाप छै? हाँ, हाँ, रे बेटा बाप। हिनकर की हम बुढ़ौरा के अकिल गुम हो गेलै। देखी तऽ 20 कोस में लोग जाने है कि मंगला नाच पाटिया लौंडा पर काम कर रही है, तोर नाम सर ऊंचा होता है, बात करे छक। तें सुखल रोटी मिलै छै घर में, नाच पार्टी में आ, रहै इतना छी। तरकारी नहि है हाँ, तऽ घरमे। हमर ने साटा बंद भऽ गेलै, काम बंद भऽ गेलै लॉकडाउन के वजह से, लेकिन तू तऽ अच्छा बुढ़बा, कम से कम धान वान तऽ रोपि देलक देखै जाना। छियै, देखै छियै बुढ़ारी में बैठल बैठल सब दिन खाइ। तऽ खिया देलको, ओहि बुढ़ारियो में जेथिन धान उपजबै ला। हमरा डर तू नहि करबही सोझ आब। होइ छै ने तोरा गुदानतियो रहे हमरो। हाँ, डर नहि सोझ होइया हमरा। नहि, तऽ डर डर नहि सोझ तऽ तोरा कते बार कहले कुत्ता के हड्डी लगा ला। डर में मर तऽ किया हम लगल किछु नहि कुत्ता के जानै हड्डी? छियै जो टुनकी वाला तोहे रह, अब हमरा बर्दाश्त से फाजिल हो गेल ये छौ। टुनकी वाला तोहे के घर में चलते, रहिए। ये टुनकी वाला के चलते हम एते हाँ। घर में ना, हमरा ना। बुढ़बा के बेइज्जती होइया। सुनत ना, साटा में से कमा कमा के लाते ना हीन खा के चौकस होइया। आई बुढ़बा के तमाकुल बीड़ी से आन दियाती। ए ये हर घर में रहते, हम घर से निकल जाए, हम नैरा चल जाए। बेटा जन्मे ने छे बेटा तऽ हमरा नहि खेतै तऽ केकरा खियेतै? पड़ोसी के माय के। ई कतऽ जे चलि गेलै गे? से बुझी ने कतऽ चल गेल, सब तोरा चलते हो, तोरा चलते। गे तू कतऽ भागल जाइ छी? बीड़ी आने लए गेलै ही। ई मौगी कतऽ भागि गेलै से नहि जाय। अब वहीं सब बता दियौ, ई लॉकडाउन जे भेलै जहिया से केकरो काम धंधा लगे है, आँय? ई जेहो नाच प्रोग्राम साटा में काज करै छलै सब काम ठप भऽ गेलै, अब हम कतऽ से कमैयै से अहें सब बतैयौ। अयो जाय कतऽ छी? अहू चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखिन, अगर नया नया कॉमेडी देखबा के है तऽ आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू। आबू आबू लाइक सेहो करू, कमेंट शेयर करू। सेहो कऽ देबै। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी हमर वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। आ एतबे नहीं, हमर दूसरका चैनल के नाम अहाँ नहीं जनैत होब, आई जान लिया मैथिली मनोरंजन। मनोरंजन के नहीं भूलब। हाँ। धन्यवाद।